चुप रे बाबू का बाबू गे। अरे बेटा रे बेटा, अरे कता चली रे बाबू रे। अरे बाबू के ई की खेली गे बाबू रे। ना दोसर अरे बेटा हमर गो चुप रे बाहर नहीं कान न कहै छियो नहीं जा रहे थे जे तू लोग करे है, भोजन करे। किया दल को बैठा लोग सब मार के बच्चे राम खेलन भैया सब प्राणी मार पीट के अंगा तंगा चीर के निकाल देना रे पाटे ला करके जो भीख मांग के 10 दिन से टोल पर बवाई छे बाबू। आब ये नहीं ना जगह पर आ बाप तो भेट गेल, माइयो भेट गेल। एगो बेटा गो बाबू हमर गो टोले पर बैठले बउआ, यो बउआ बैठले टोले पर, यो बउआ बउआ रे कता कनिया एगो हीरा मनसन के अपने छोड़बै गो बाबू गो। एगो बाबू बाबूजी एगो झटका खाना छौ बाबू, झटका खाना छौ गो। के ओकरा नहीं देखलियो, मुँह चलाबल तो गो गो झटका आबै। ई के छियै? आँय? बाबे गोर लागे छै। हाय बा। जनगठवा छी देखै छै ने। बाप रे बाप, डाका पड़ि गेलै। ई फेर जे छै से काल सब आबि गेलै हमरा छाती पर के छपाटी तोड़ै लए। दोसर कपड़ा पिन्ह ले, हम आबै छी। आ ई के छी? गो बाबू राम केलन भैया मारते नहीं कपड़ा पर। बाबूजी नहीं मारते हम छियै, डरबा से तोड़ देबै हम। बाबूजी आ ई के छियन? कोन? ई एगो तऽ हमर बउआ छियै भाभी, बउआ। ओकरे छोटका भाय छियै। पटबैत रे गोर लागे बा। ई छोटका कन के बच्चा हम। ये माय पढ़ी के कर भीतरी बाबू, ई तऽ पढ़ी। डाका पड़ि गेलै, हम तो नहि कपड़ा। करबै। या छौड़ा के बाप कतऽ छियै? यौ बथाने पर रहबै यौ। की भेलै? कथी लए हल्ला करै छी? कथी भेलै? की भेलै? आ तऽ एक रति प्रॉपर्टी नहि भैया, बचल। गोर लागै देखियौ छै। हैया। हाय, चलो हटि कऽ रहू ने, केहन लगै छै छिच्छा। कतऽ रही रे, कतऽ रही? गो 10 दिन से टोल पर भीख मांग मांग खाइत रहे। तऽ फेर कथी लेली रे? बउआ भेट गेलै टोल। भैया। के छियै रे? हमरे भाई छोटका। और सब कुल खानदान में कोई बचल? एकटा झटका बौआ यौ। झटका छेबे कर। ओ तागे तागे चलिए तो एगो चलि आबे तो ओकरा बेटा दियो। ओहो चलिए तऽ ये तो एगो तागे तागे दाबैत हेतै वो। हमरा बुते यौ तऽ ठीक बौआ। नहि। राम खेलन रे मारते गो नहीं मारते, चुप ना रे। आब लिअ, आब चैन के आब रोटी। कथी है जाइ छै तोरा का? एको क्षण नीचे रह दै छी। एगो बाबू चुप, बाबू चुप। हैया देखियौ। चुप बाबू, सो चुप। की देखी? नहीं छोड़बै। आ तऽ देखी ने तू। यौ बौआ। नहीं तो छोड़, चुप। यौ बौआ आउ देखियौ। कथी देखबै? आठ जाम होइ छै ना। अठ जाम, अठ जाम हजरा तऽ नीको रहै छै देखतियै रे। ई बुढ़िया के देखियौ। अरे सर, तू फर चलि गेली रह। हाँ देखियौ। छियै जनरेटर छियै ना। बाबा राम खेलन भैया, और वएह राम खेलन भैया, चुप गोर लागे। अरे सर, अरे के छै तू रे? हमरे भाई छै एगो छोटका। आगे बाप तोरे भाय छियै। हमर छोटका कन की बात छै? एगो की भेलै गो? ए देखिए एगो की भेलै गो? बाप रे बाप, गे धोछिया बुढ़बा, देखियौ हमर देह बेहोश भऽ गेल के कतऽ से मार तराक। दे। एगो पानि देने गो। ये पानि लाउ ने, ये पानि लाउ ने, देखियौ ने, ये ये की करबै आब? गे बुढ़िया गे। अगर कनिया कोनो छै। तोरा नीक नहि हे तौ गे बह जाइ भाग भाग सखी भाग। मुँह पानि दियौ, मुँह पानि दियौ, मारल दियौ पानि। बेहोश भए ये गेल। छोटकी ये ये कथी भेल रे? उठने गो राम खेलन भैया गो। पहिले राम खेलन भैया दियौ बाबू। राम खेलन भैया, राम रे खेलन बस भैया। न। अरे बा, अरे अरे फटाफटी केना छै रे? भैया हमर फटाफटी केना छै? सब ठीक छौ गे। कतऽ पति आबै छै? के खाना नहि छै? एगो भैया, भैया होश में ली गो। एगो कहलको एक दिन एते दिना एकटा रहो जनरेटर। की भेलो तोरा? कथी लए बेहोश भए गेल? एगो एते दिना से एकटा जनरेटर रहे इनको। हाँ। अभी अखनी तऽ एकटा फैल गेलै गो। एगो होश में ली गो। अरे तू जान लेबी हमर। होश में ली। अरे तू क्या होश में लेबी? एलै के घुरि कऽ कथी होश में एलै? गेलियै ना तऽ। एगो अखन तऽ दुए भाई देखै छी हमर भैया भौजी झटका सोच चलि आबैत हेतै तागे तागे। दुईटा धिया पुता भैया के झटका। दुईटा। एगो की भेलो गो? एगो भैया, एगो की भेलो गो? मछरा सब गेल। तोरा के खून कए ओ देबी? बाबू पंडित न गो। खून कए देबी? गे बुढ़िया, ले अपन जान जनमल के लऽ के जो। तू हमरा घर में बदर खसुआ से भाग काटली वाला सब मुड़ी बचा ये बुढ़िया तू ने छू हमरा देवर के भाग। तोरा खून के अरे गुंडा बेटा तोहर खरा गाड़ी में घटिया गेली तोरा के उठबा भैया गो बढ़बै छी कि घटबै छी देखै छी एना क्या के गोट दे ब्लड प्रेशर हाई निकल निकल भाग रे मुड़ी बचरा सब निकल निकल साहब खाली चिनिया भैया बचा मगल फाड़ के मर जेतै एके बेर कोना कोना फटकारा में भैया नहीं होगा हो बस मगो अगर से बदली बाहर जगह तोरा नहीं ठिकाना मिले छौ। चुप ना कथी भेलो बाबू बाबू करे के की भेल बाबूजी की बाबू बाबू करे छै त हिनके किरदानी से बच्चा की हाल छै। अरे तोरी भला के तखनी माथा की दे छोकरा हां भूत लगा छोकरा भेलै की एगो बड़ भैयारी भेलिए एगो ओतऽ जनरेटर कहै छै जे एकटा और ई एलै संग मे हां दू भाई भेलै दू भाई तू चारि आ एकटा के जे और आबै छै ओकरा दूटा धियो पुतो कहै छै की बड़ो छै एगो। हां हमर बड़का भाई छै ओकरा दूगो बच्चा छै कनिया ने चारि फॉर्म खोलल छी फॉर्म परिवार नम्बर एगो नम्बर एगो राम खेलन भैया परिवार छियै सबटा तऽ एहिठिना कथी हेतै जमीन जथा के की हेतै स्कूले नहि फटकारी खोल दियौ फटकारी बाबू गो एगो भैया गो पछाड़ी में जमीन छै ने अपने ए छै ने तऽ ओतऽ से ओतऽ घर बना देबै बड़का बाप के जमीन छै एक बीघा जमीन छै टेंशन कथी लए करै छी एगो राम खेलन भैया टेंशन नहि छोटके बुढ़िया मुँह के देखियौ कथी कहले पछाड़ी में अपने जमीन छै ने बाड़ी ओतऽ से ओतऽ घर बना देबै बाबू गो की बना गो मार मार बाबू बाबू कथी है तोर बाप के कहै छियौ। तोर बाप के कहै छियौ। ठीक कहै छौ ठीक कहै छौ बढ़िया कहै छौ स्कूल वाला घर स्कूल हाँ स्कूल वाला हाँ हाँ ले जाई बाबू गो ले पढ़ बाप हेलो ले पढ़ मुड़ी बचरा सब बदर खसुआ सब अखनी तो दिव्या जा गेलौ एकटा जटका भेल बाकी छौ तीटा पता छै अब अबल पुतो बाकी हे छौ और आबै छौ खाली बुढ़िया केना की मजाल छौ जे डब्बा देखी सब ये तो गप्पा में के कमा के रखने छै से हाँ से कमा के रखने छै रह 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 बूढ़ में यही लग रह रे कोन दिना जन्म छै रवि दिन गो सौंसे भारत में रवि दिन बंद रही छै आ तोहर तोहरा कतऽ से विकास भेल फैक्ट्री खुजले कतऽ से ठीके तऽ कहै छी ठीके ना मारी ना मारी ना मारी कतो ना मारी ठीके तऽ कहै छी पूरा भारत के फटकारी बंद रहे छै लेकिन एकरा my के फटकारी जे छै से खुला रहे छै आ तोहर कने मार मार एगो रुक ना गो एगो देखी मारा दे सा मारा दे रह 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 खून बहा दे खून लग खूनी लग नहीं गो मार देबै मार देबै सार खूनी लग जेतौ खून क्या देबै सार खूनी लग जेतौ खून क्या देबै ये गेलो बुढ़िया की भेलो गे पहिला नहि गे पानि पानि नहि छै पानि नहि छै मरद है मरद काल छियै मरद है पानि ला एगो बाबू रे पानि नहि देबै उठ गए मैं उठ गए एगो बाकी भेलो गे जी गेलै बुढ़िया उठ गए उठ गए मर दे उठ गए मर जो छाप लगा दे कहीं की भेलो गे गांड सोच न एगो एगो उठ गए गे मैं गए एगो उठ गए अरे हारे कमा फिरे के रह एगो नहीं मारिन गो एगो मैं गए एगो उठा हॉस्पिटल नहीं ना दो सार ना उठा ना ना दो मना उठा मना मना सार के कलेजा तोड़ देबै हम तो ओकरा जे मारै छै सब सब जे मारै छै नहीं मारबै आज बढ़िया से ओकरा खानदान के मिटा देबै बुझै छै जकरा एखना भैया। दू दूटा छोड़ा ले आ उ बुढ़िया भैया चार प्राणी सब फेर आबै छै गो आबै छै लेकिन एहिना जे खून भए जेतै तऽ सबके जेल से जा भैया बुझै छियै ओकर खानदान के साथ काना के साफ करबी सब अंगना में करबै साफ करबी भैया एहिना मारि के गाड़ि अंगना देबै में सार। साफ करबी तऽ फसबी सब पर नहीं फैस सब जेबै तऽ बाड़ी में फैस उठा उठा के गाड़ि देबै फैस जेबै तऽ फैस जेबै काटि देबै सार। गाँव घर उठै के लोग सब देखै छै चारू भर। भैया सुनू सबसे सबसे बढ़िया हेतै जे उ लैट्रिन वाला जे हौद यऽ, सब प्राणी के हौद में दऽ कऽ ढकना दऽ जरूरी कऽ छै जे दिने के खून करबै तबे देखतै। सार घर्रा लगा रातियो के ओहिमे जा सकै छियै ने। करै छै की ताहि दुआरे। आइ जरनेट रहा काल्हि फलना परसू चिल ई सार अनाथ आश्रम छै बहा। नहि फटकारी खुलल छै। सुन ने कहै छौ। साला तोरा सबसँ तऽ काल के छौ? चिरनी सा ओकरा तऽ हमरा मन बगैत सुन गेल। ने कहै छौ सबसँ काल छै के? सबसँ काल छै बाप। हँ, बाप। देर मे तऽ जेबे ने करै छै। बापे के मन के खत्म कए दी। छौ, आब गेल नहि छौ कतऽ? केहन गेलियै? भागि गेलै कोने गेल दिन छौ गोरबा। कतऽ? गेल छै कोना? वाली मे ने सुतल छै। केहन गेलै रहता? हँ, देख देखी तऽ अहाँ सब देखियौ मारियौ ने जे पता बुढ़िया के आब लए गेलै हॉस्पिटल आब कोइ ठना लगल रहै नहि लगलै कोइ ठना लगलै की भेलै नहि भेलै। आब कतौ मोटे आब अहीं कहियो जे ई संपत्ति में तऽ टुकड़ी टुकड़ी भऽ जायत घरो बैठत एगो। हेतै तब ने 10 गोला मे हमरो जे छियै तोरा सबके महिला छी बात नहि बुझि रहल छी एकोटा। ठीक छै जाउ हेतै। बात नहि बुझै छी। चल। जो ने जो ने बेसी तमसाय के नहि छै बेसी मारै के नहि छै जे अकल से काम ले दिमाग से काम ले। ठीक छै हेतै।